कोनो व्यक्ति बीमार भेला पर चिकित्सक रोगी के प्रारंभिक जांच केला बाद हुनका में लागल रोगक पहिचान आ अवस्था बुझ डायग्नोसिस करै छै। एकर लेल चिकित्सक सब किछु जांच सब लिख दै छै। वही जांच के आधार में चिकित्सक बीमार के दवाई आ और सलाह सब दै छै। तें चिकित्सा क्षेत्र में प्रयोगशाला टेस्ट के महत्वपूर्ण मानल गेल छै। चिकित्सक प्रारंभिक चेक जांच में लेने रकम सँ कतेको गुना बेसी रकम विभिन्न किसिम के टेस्ट में खर्च भ जाइ छै। ई टेस्ट सब के खर्च बचेबाक लेल हम अहाँ कतेक सचेत छी? विभिन्न टेस्ट में होइत आयल खर्च बचेबाक लेल मधेश सरकार एकटा आधुनिक आ सस्ता प्रयोगशाला के स्थापना क देने छै, मुदा एकर जानकारी बहुत कम गोटे में देखल गेल छै। ई मधेशक सबसँ बड़का सरकारी प्रयोगशाला अर्थात मधेश जनस्वास्थ्य प्रयोगशाला छै। कोनो समय छल जे बड़का जांचक लेल काठमांडू आ भारत में सैंपल के भेजब पड़ैत छल, मुदा आब ई अवस्था के अंत भेल छै। जनकपुर धाम में रहल मधेश सरकार माथत के ई प्रयोगशाला में हरेक किसिम के टेस्ट होइ छै, मुदा जानकारी के अभाव लगायत के कारण से अपेक्षाकृत कम मात्र सेवाग्राही अतः आबि रहल छै। मधेशक सबसँ सस्ता प्रयोगशाला। ई प्रयोगशाला मधेशक सबसँ अधिक जाँच उपकरण जडित प्रयोगशाला मात्रे नहि बल्कि सबसँ सस्ता प्रयोगशाला सेहो छै। अतः हरेक किसिम के जाँच सस्ता पाओल गेल छै। उदाहरण के लेल प्राइवेट में शुगर जाँच के 150 सँ अधिक रुपया लऽ लै छै, मुदा अतः मात्र 50 रुपया में शुगर के जांच होइ छै। एनाही क और विभिन्न किसिम के टेस्ट आन ठामक तुलना में 4-5 गुना सस्ता देखल गेल छै। यो प्रदेश जनस्वास्थ्य प्रयोगशालामा अब यो सर्ने र नसर्ने रोग भन्छौँ हामीले, त्यसको सम्पूर्ण किसिमको जाँचहरू हाम्रो विभिन्न विभागहरू छ, जस्तै विभागमा बायोकेमिस्ट्री, हेमाटोलोजी, हिस्टोप्याथोलोजी र मोलिकुलर बायोलोजी गरेर यो मेजर 4वटा 5वटा विभागमा हाम्रो चाहिँ सबै टेस्टहरू हुन्छ। यसको राम्रो पक्ष के हो भन्दाखेरि यो चाहिँ एकदमै न्यून शुल्कमा जाँच गर्न सकिन्छ, यो हैन बाहिरभन्दा धेरै सस्तो हुन्छ र अर्को चाहिँ यो गुणस्तरीय जाँचहरू यसमा एभाइलेबल छ। त्यस्तै गरेर अब liver function test, kidney function test लगायत ट्युमर मार्करहरू, भिटामिन्स, हार्मोन्सको आइरन प्रोफाइलदेखि लिएर सिकल सेल एनिमियाको जाँचहरूदेखि लिएर ट्युबरक्लोसिसको ड्रग रेसिस्टेन्सको कामहरूदेखि लिएर यो सम्पूर्ण किसिमको हामीले सर्ने र नसर्ने रोगहरूको स्क्रिनिङ, डायग्नोसिस, सर्भिलेन्स, रिसर्च र ट्रिटमेन्ट मोनिटरिङको कामहरू हामी चाहिँ यसमा गरिरहेका छौँ। अतबे नहि डायलिसिस करा रहल किडनी संबंधी बीमार सब, शहीद परिवार आ मधेश आंदोलन के घायल आ विपन्न परिवार के 90% धरि छूट के व्यवस्था कयल गेल छै। तहिना वृद्ध भत्ता पाबि रहल ज्येष्ठ नागरिक के 90%, कैंसर आ HIV संक्रमित सबके सेहो 90% छूट के व्यवस्था ई सरकारी प्रयोगशाला कयने छै। यो प्रदेश जनस्वास्थ्य प्रयोगशालाबाट जुन नेसनल राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशालाले दिने सुविधाहरूमा खास गरिकन विपन्न नागरिकहरूलाई यो शुल्क, एक त शुल्क न्यून छ, त्यो शुल्क न्यूनमा पनि 90% छुट हामीले दिन्छौँ विपन्न नागरिकलाई। त्यस पछाडि यो वृद्ध भत्ता खाइरहेको व्यक्तिलाई पनि हामीले 90% छुट दिन्छौँ। त्यस्तै गरेर क्यान्सरबाट पीडित कोही व्यक्ति छ भने र डायलिसिस गराइरहेको बिरामी छ भने तिनलाई पनि हामीले 90% छुट दिन्छौँ। एचआइभीबाट सङ्क्रमित हुनुहुन्छ भने उहाँहरूलाई पनि हामीले 90% छुट दिन्छौँ। र यो छुट बाट भयो भने हामीले इक्जाम्पलको लागि कुरा गऱ्यो भने फास्टिङ र पिपी सुगरको जाँच छुट गरायो भने 5 रुपियाँमा फास्टिङ र पिपी दुइटै हुन्छ, हैन, के अरे 2.5 रुपिजमा चाहिँ यो दुइटै हुन्छ। त्यसै गरेर अब 1000 पर्ने टेस्टको जाँच हामीले त्यो 90% शुल्क चाहिँ निःशुल्क गर्यो भने 100 रुपियाँमा हुन्छ। अतः करीब 260 किसिम के टेस्ट होइ छै। किछु एहनो टेस्ट छै जे नेपाल में अतः मात्र होइत आयल प्रयोगशाला के निर्देशक डॉक्टर श्रवण कुमार मिश्र बताबै छथि। यो चाहिँ नेपालमा नहुने, अरू ठाउँमा नहुने कामहरू जस्तै भ्याक्सिनको टेस्टिङ गर्ने प्रयोगशाला यो हाम्रो मात्रै प्रयोगशाला हो। दोस्रो चाहिँ हामीले जिन सिक्वेन्सको कुरा गर्दाखेरि नेपालको अरू कुनै पनि ठाउँमा कोभिडको चाहिँ जिन सिक्वेन्स हुन्छ, तर हाम्रो यो प्रयोगशाला हो, पहिलो प्रयोगशाला हो जसमा चाहिँ इन्फ्लुएन्जाको होल जिनोम सिक्वेन्स हामीले नेपालमा पहिलोपटक गरेका छौँ। अतः हरेक दिन 100 से 150 लोक जाँच कराबऽ आबि रहल प्रयोगशाला जानकारी देने छै। देश में संहिता आयल, मुदा कोनो क्षेत्रमे मधेश सरकारक खासे उपस्थिति नहि देखल गेल। ई एकटा आम उपराग छै। ई उपराग के बीच मधेश सरकार किछु नीक काज सेहो कयने देखल गेल छै। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के संग अजय शाह शिवाली।